दैया के दैया के हर मिलल बुढ़बा बोर के जनतौ तऽ छोड़ कऽ चलि जैतौ दोसरा घर गे। दैया के दैया के हर मिलल बुढ़बा बोर गे, जनतौ तऽ छोड़ कऽ चलि जैतौ दोसरा घर गे। सपना देखै छलहुँ दुल्हा मिलतै छरहार गे, सपना देखै छलहुँ दुल्हा मिलतै छरहार गे। आ जनतौ कि छोड़ कऽ चलि जैतौ दोसरा घर गे। नकी में जेतै हे जमे जेतै वो पता मैरो नहीं जाय, मैरो नहीं जाय है बेमरिया कहीं के। पानी दिया ना, पानी दिया ना, पानी न दिया। आय एक तो ई हमरा पेरनी में पेरने है आ दोसर जे ऊपर पोता छड़ा हमर बेटा है से हमरा पेर रहल है। आय केहन हमर कपार में जे बथा गेल घर वाला से नहीं जाए जे कोनो हमरा सुख सराय थोड़ा पूरा का से नहीं भेल। आय ये मोर ई हमर बापू, हमर बाबू बाप टूरा के सब काम है, बाबू बाप टूरा के। आय वएह समय में जुआन जहान छह मर्दवा से करा दी हमरा तो यहाँ दिन हमरा देखे के नहीं भेटी। आ सही पूर्व हमर दवा से करा देलकै आ ई जे है हमरा योधे दुआनी जुआनी में ठौस गेलै, बुझियौ त अखनी हमरा पूरा जुआनी बचले है आ ई बुढ़वा टींगा बिदर फुलवरिया जाके तैयारी कर रहलै है। ऐ तो हमर जिंदगी झंड भ जायत कि नहीं भ जायत? ओ पेशाब लागल हम मटकुरी दिया ने खोचार देबो लाठी मुँह में खोचार देबो पोता हम। एक तो एक जे पेट खराब है कि जे रात का जे पूरा घर के घिना दै है, दिन के अंगना घिना दै है आ धिया पुता नहीं तो घर तरफ उठा के हम पोखरी में लगे जाके साफ करे छी का। ऐ की ओइ छाड़ा के घर तरफ खींचबै, ऐ बुढ़बे के घर तरफ खींचे पड़ै है। आ दोसर बीमारी एकरा भऽ गेलै बाबा सिर। बाबा सिर भेल है जे एके बेर बैठे झड़ा फीला की रे खून भभुआ जाइ है। कोन कोन इलाज हम कराबू, तंग तबाह भऽ गेली रे बपटूरा। कथी कथी लए करै छह का? आँय? कथी लए तू करै छह? एक तऽ तोहर बाप हमरा तंग करै है का, पेरनी में पेरने है, तू हमरा जे पेर रहले है। आँय? चलि आइया। बता कहीं के कखनो सुख चैन नहीं रहै है, कखनो नहीं, चिचियाइत रहै है, चिचियाइत रहै है। भोगिया कहीं के चुप चुप कथी लए कनै छ? आँय दूध पिए बुझियौ। आँय रे बाप तऽ हमरा दूध होइ है। आँय हम तऽ 2 महीना पहले ही बिसुक गेलियै, हमरा आब दूध होइ है से तोरा हम जे गाय के दूध खरीद के देबौ। चुसनी लेबै खरीद के, ओहिमे जे गरम दूध कऽ के चुसनी में डालि के तोरा पी लए देबौ। आब तऽ तू भात रोटी खाय वाला भऽ गेलही। आँय कियाकि तोरा मुँह में 32 दाँत निकलि चुकल हौ। दूध छोड़, आब दूध नहीं पी, खाना खो। बाप रे तंग तबाह भऽ गेली। ए ले बाप पता बजो जो तौला में झड़ा फीक आ जाए पछुआत में धऽ दिहे। की खाना पीना बनेबै हम, की खाना पीना बनेबै? आँय देख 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 तौला में जे थूक धरे खेखा धरे का की करू की नहीं से नहीं जाए। एक तो यह भगिया छोरा हमरा तंग करै है, एक बुढ़वा तंग करै है का। बाप टूरा बाप हमरा जे है गल्ला में बांधि देलक ई पुरान तेसल बुढ़वा के, पुरान तेसा। आ सपना हम जे देखने रही जे छरह मर्दवा से होइत तऽ दुनू प्राणी हत्था जोड़ी कऽ कऽ पूरा बाजार घुमती, से शौक में सोहारी आ केला के तरकारी भऽ गेल। कोनो हमरा जे अथी पूरा नहीं भेल का। बाप हमरा एकर फंसा से देलक वाली बाप। दीदी की भेलन, किया सब काने खींचे छै? चौरापट्टी वाली। हाँ। देखै नहीं छियै। आँय? ये हमर बाप अभोगिया जे बाप पोता बुढ़वा से विवाह करा देलकै, जे हमर पूरा जुआनी अखनी जे है अकुर के बाहरे भेलै हन आ बुढ़वा पहिले ठौस गेलै। आब कहियौ जे हमर जुआनी आब कहिए ने कटतै, कहिए ने कटतै। दीदी जे भेलन से भेलन, अभी बात सब कऽ के कोन फायदा, कोन फायदा? कोनो सामान तऽ नहीं के बदल लेथिन ई। कते कोशिश केलकै तऽ ई पछता बेटा भेलै, कते कोशिश केलकै तऽ। आ ओ किया कहने छनि? आ ओ जे पिलुआई पोखरी में डुबकी लगलियै हन तब बुझलियै? हम तऽ देल एलियै हन बेन देला, लेथुन बेन। कथी के बेन है? हमर दियादनी एलै हन छोटकी। ओ। हँ। की कहै छी चापट्टी वाली, हम तऽ तंग तबाह भऽ गेली, बुझली? कनि एकरा फेंक दियौ ने। हेलो। जब घर वाला के मन खराब छै तऽ की भेलनि? हिनके ने करऽ पड़तै कि दोसर कोई कतौ बाहर से आबि कऽ करतनि या कथू तऽ? देखियौ, करे ला कोनो बात नहीं है, लेकिन हमरा जे है ठेहगर मर्दबा चाही, ठेहगर लमछर चाही। ये दुनू आदमी हा हा ही ही करती। अभी खेले खेला के समय छलै दुनू प्राणी के। जे होय के छलै से भऽ उमर गेलै। देख कऽ हमर बाप बियाह करतै ना। तऽ वहाँ शादी के टाइम में देखती ना, आब जाके धिया पुता जन्मा का तब जे देखबै से बात नीक लागत? आ हमरा 18 चढ़बे कयल रहै आ से 18 उमर देख कर लड़का के मैचिंग करतै। 40 वर्ष उमर होइ छलै एकरा आ तकरा से करा बीमारी देलक। के वजह से हमें ना भऽ गेलियै। चुप रहू। बीमारी के वजह से पो पो धेने हो टीबी रे, दमा धेने तोरा। सही कहि रहल छथुन, सही कहि रहल छथुन। बीमारी आदमी के केहनो अथी के केहनो के बूढ़ कऽ दै है। जब बीमार भऽ जाइ है तऽ लाचार कर ले। देखो में देखै छी केहन सुखल। नहीं नहीं, हमर बाप जे हमरा संगे बहुत बड़ा नाइंसाफी केलक हन। आब जे भेलनि से भेलनि। घर वाला के लोक एना नहि गैर बात दै है। हुनकर शरीर गिर पड़लै तऽ की भेलै? हिनके ने करऽ पड़तनि। ये दुर्जाब, ये अहाँ के सै अरबा भेटल है तऽ या छिरहारा खेलै छी आय। जकरा दुख झेले पड़े तकरा अहाँ हमरा सजीसँ नहि दू। हम तऽ जाइ छियै, बाबू के फोन कऽ कहै छियै का जे हमरा कोनो दोसरा मर्दाबा जे है हमरा जे ढूंढि दऽ, हमरा ओकरा से बियाह करा दऽ। के my गे my. हाँ। अब जाके ई बियाह कर दथिन। करतै नहि आय। हमरा बाबू के बड़का ओ गाछी है, एगो बिजू के पेड़ बेचतै तऽ ओएह में बियाह भऽ जेतै हमर। आ फेर ई बेटा? बेटा के राखि लेबै, की करबै हम? कोई नहीं बियाह करथिन। ई हमर कोई के जन्म नहि, बड्ड तकरा हम कहै छोड़ि छथिन देबै? हुनका बूढ़ बूढ़ भैया के। तकरा हम छोड़ि देबै? भैया के जे बूढ़ बूढ़ कहै छथुन से अभियो हिनको उमर भऽ गेलै। धिया पुता जे नम्हर भेलै तऽ उमर नहि भेलै। के बियाह करतै हिनको से? ताहि दुआरे दीदी बियाह के पर ध्यान नहि देथुन, अपना साई के ख्याल रखथुन नीक जिका, एना गैर बात नहि देथुन। जाब ये सैं के कमाई पर छाड़ मार कऽ रहली हन, सोलह सिंगार कऽ घूमै छी आ हम छी का मौगी जे पक्षा लाइत ब अथी केने आँय? दियौ। दूध पिए पर हम अमूल के दूध के डिब्बा मंगवा कऽ आ गरम कऽ कऽ देबो नहि कान। हिनका दूध नहि होइ छनि से? कहाँ होइ है का? बिसुइ गेलियै हम, पिछले महीना में बिसुइ गेलियै। दूध नहि होइए हमरा। अच्छा देखै छियै तंग करै है का, की कहै छी? जे भी दिक्कत होइ छै हुनका देखथुन आ नीक जकाँ ख्याल रखथुन। हमरा लऽ चलू ने, झाड़ा फिरबियै। बाप रे बाप, खोने छड़ा के झड़ा फिराबै छी, खोने मर्दाबा के झड़ा फिराबै छी। आय तंग तबाह भऽ गेली। हैया ले, खा ले। आ, दीदी दिमाग हपलेस नहि करथुन, हपलेस नहि करतथिन, बुझलखिन ना? केला ला। जाइ छै, नीक जकाँ ख्याल रखथुन अपना घरवला के। खा केला, खा केला खा। सुनत हमर पहिले सुनत ना। की कहै छी? की कहै छी हमरा? गुस्सा कैला से कोनो फायदा नहि, कोनो फायदा नहि। घरवला केहनो होय, बूढ़ होय, जुआन होय, लूल होय, नांगर होय, बौक होय, केहनो होय, पति परमेश्वर होइ छै। ताहि दुआरे पति पर ध्यान दियौ। हुनकर तबियत खराब छै, ध्यान दियौ हुनका पर। ज्यादा हमरा नहि सिखाउ, हमरा नहि सिखाउ। अहाँके बात हमरा नहि नीक लगैए, काटे दौड़ै है। हाँ, हाँ, नीक- हम बाप के सब बात कहबै। नीक बात तऽ आ उएह सबके फैसला खराब करतै। लगै, जे करऽ के छै हिनका करौ। अखने हम की फोन से कहियै? बतियाइ छियै। आँय, अब हो गया। बाप हमरा गला में बान्हि देलक हँ, गला में बान्हि देलक हन हमरा। केहन घरवाली भऽ गेल! शरीर हमर गिर गेल, तेकरा हम बोझ भऽ गेलियै। आह, आब की करू? हेलो। हेलो। बाबू। हाँ दाइ, लाल दाइ छा? बाप रे बाप, अब केहन भऽ गेल तू निदर दा या बेदर दा? आय, हमरा गला में बान्हि देला ई बुढ़वा बर। कहिया से हम दुखे दुख में रहै छी का। आहा, की भेला दाइ, की भेला? सुख पावे खातिर हम 16 सोमवारी केने रही, ब्रह्म बाबा के से पूजा केने रहियै, मंगलवारी से केने रहियै, शुक्रवारी से केने रहियै। आय, आ से भगवान देखक हमरा से नजरा बुझाय फेर देलकै, बुढ़वा बर कऽ देलक हमरा। आय, हम एहि मर्दाबा पर नहि रहब। हम कहै छियै तोरा जे गाछी में ने मोटका बिज्जू के पेड़ है, तकरा बेच कऽ हमरा दोसरा मर्दाबा कऽ दऽ। आहा, ये केहन बात करै छा दाइ? केहन बात? आय, हमरा जे मन में लालसा छल, मन में जे अरमान रहे, सब चकनाचूर भऽ गेल, सब चकनाचूर भऽ गेल हमरा। तू की कहै ला चाहै छा? कह न, बाज न। देख, हमरा अखन उमर बचले है क, हम चाहै छी कि सएह संगे झिझिया झूमर जे पूरा खेली हम। एहि बुढ़बा संगे हमरा नहि ओरियाइ है, तें दुआरे दोसरा से हमरा कऽ दऽ। बुझा। हाँ। दाइ ओना नहि तमसाबा, हम आबि रहल छी आ तोरा समझेबा बुझेबा। जल्दी आबऽ। हाँ। जेना है तेना आबऽ। ठीक है, राख। ठीक। ये कतऽ गेली? हमरा झगड़ा लागि गेल है। झाड़ा लगे है बहुत पोता। हट हट हट, खोचार के मार देबो, खोचार के हम पेरनी में हमरा पेर देले। झाड़ा लागल है, पेशाब करऽ लगे है, पेट कहियो ने एकरा ठीक रहै है। हैं जा कहियो जे कठिन पैखाना फिरती के तैयो से एक के बेर जे है उठ के खड़ा होय है, सीधे जे उछला जाइ है। लोक कहै है बेटी के विवाह कऽ कऽ चैन भऽ गेलहुँ, लेकिन चैन कतऽ से भेल? आँय, बेरी बेरी बेटी हमरा फोन करै है, ई बात है बाबू, ऊ बात है, आ जाय पड़ै है दौड़ दौड़ के हमरा बेटी ओतऽ। अब कते समझैयै, जब हमरा बेटी के किस्मते में बुढ़बा बड़ छलै लिखल, तो ओकरा के मेटा सकै है? के मेटा सकै? कोई मेटा सकै है? आँय? किस्मत में लिखल रहते रोड़ा तऽ कतऽ से खेते ब्रेड पकौड़ा? आँय बुझ, अब हमर बेटी बुढ़बा बड़ लऽ कऽ परेशान रहे, एनी टाइम परेशान रहे। बेरी बेरी जाइ छी, समझा बुझा कऽ तऽ चलि आबै छी। आ देख, आइ एकाएक फोन कऽ देलकै, फेर कहलकै आबऽ बाबू तू, हम नहि रहबऽ एहि बोर पर। आब बुझियौ, आब जकरा एक बेर विवाह भऽ जाइ है ओ आब जिंदगी भरि नहि साथ निभेतै कि आब एना कहतै एकाएक से हम दोसर विवाह करब? ई भऽ सकै है? दम्मा टीवी वाला केहन हमर कपार बथा गेल से नहीं जाए, रात दिन जाए खाए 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 करते है। कफ कफ सिरप रे, आब तो हम जहर पिया दो का गिलास में घोर का मंगाबै छौ हटिया पर से, हम जा मूसा के दवाई आ तब पानी मिला के तोरा खुआ देबो। कथी? ये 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 ये, जा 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 आ जा भोगिया जा कहीं के दाइ लेमन के किया मारै छै? गोर लाग ना ना। आ निके रहा नाती, निके रहा। बाबूजी, आ एना किया परेशान केने रहै चाक में के तमसायल रहै है एनी टाइम? औ उ ने हमरा परेशान करै है, परेशान ई करै है गोर लागै छी। या भोगिया। लेमान, खुशी रहू, खुशी बुढ़वा रहू। मर्दा वास्ते हमरा बियाह शादी कऽ के हमरा जिंदगी के झंड कऽ देलक। दाइ, जिंदगी के झंड कऽ देलक। एम्हर एम्हर आ। तू किया कानै छै? आँय, किया कानै छै? आ घरवाला के जे ओना कऽ कऽ मारै छीही गे, घरवाला तऽ देवता समान होय, हुनका पूजा कयल जाइ है, मारल नहि जाइ है बल्कि। बाबू रे, हमर संगी तुरी आयल छलै सहेली सब जे सबके सब रंग दुल्हा भेटलै आ हमरा किस्मत में यह बुढ़वा मर्दाबा हमरा जे बथायल। ना ना, जोड़ा में कथी छै ना ना? यह बथायल रहे हमरा। बाबू, देख ले तू हिनकर बेटी के केना केना करै छथिन अपन घरवला के साथे। की कहै छ दाइ, की कहै छ? ना ना, कपड़ा अच्छा ना ना। इएह तऽ हमहूँ कहै छियै दाइ, की करबह, किस्मत में जे लिखल छला से भेल ना। घर में धैया, घर में धैया। आब ओहि लाइक के तू परेशानी में रहबह से नीक हेतै तू यहाँ कहक दाइ। बड समझाबै छी, छोट भऽ के बड समझाबै छी, केओ नहि समझै छथिन तऽ हम की करियै? अब तू यहाँ समझाबह, कह कनि कुछो। सबके समारंगा दिला हो बाबू, आ हमारा के हन भट रंगवा देला हो सहोदरा हो बाबू, माय गे माय। दाइ नहि कर, नहि कर। बड़की के तू हंस लड़के दुल्हा खोल के तू कह देलक, आय मझलियो के तू जे आई ओ हंस दुल्हा खोल देलक, आ छोटकी के कपार में यह बुढ़वा बाबू, लिखल है। अब तू यहाँ समझाबह कनि, समझाबह तू यहाँ। की कहै छ दाइ, की कहै छ दाइ? देखही, आइ शिव भगवान के देखी, कते बूढ़ छलखुन आ हुनका भेलै कि नहि विवाह? आइ भेलै कि नहि गौरी माता से विवाह? तू भगवान छथुन, भगवान छथुन, साक्षात देवता छथुन, तैयो कोना परवस्ती केलखुन? ई बहुत पता, ई हमर देवता हो। आय कत कल्ला पर मसाला पी देबै हम। दे, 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 बस करथिन। भोगिया के देखक देखक। भरि दिन खाय खाय जा, कोइत जा, रहै, भरि जा। दिन खाय खाय कोइत रहै। देखै छथिन। उठ। देखो कनि, देखो। उठ। जते बेचारा उ बीमारी से ने परेशान है तेते ते तू ओकरा ताना मारते मारते ओकरा मारि देबही। मारिए नहीं, दुख तऽ दैया उएह ने हमरा। दीदी, चैन के रोटी ने हमरा खा दैया। दुख उ नहि दै छथिन, दुख अपने आप लै छथिन, ई अपना से दुख लै छथिन। केना कऽ? केना कऽ की? अगर हुनका ई नीक भाल नीकसँ देखभाल करतथिन, आँय, नीकसँ दवाइ पानी करबा कऽ ठीक करबथिन एकरा, तऽ केना ठीक नहि होथिन ये? अहाँके इएह जगह रहितै तऽ अहाँके केहन होइत मन? आँय, कहू ने। हम केहन सब मन होइत अहाँके? सब कुछ भुला कऽ पति के सेवा में लग जीतिए। पति के सेवा में लग पति जाइ। परमेश्वर के रूप होइ छै, परमेश्वर के, बुझलह कि नहि? ओकरा मारल नहि जाइ है, ओकरा पूजा कयल जाइ है। जते सेवा करबाक ओते तोरा फायदा हेतऽ आ ओते दवाइ सुखी बीरो से रहि सकै छह। कतनो दवाइ बीरो करै छियै, एकर जे ठीके नहि होइ है बीमारी। अब की करबाक लेमान केना के हम जिंदगी काटब से नहि जाय। लेमान के जब बीमारी दीदी। पछाड़ि देलकै। ई चिंता नहीं करथिन आ सब भगवान जी के ऊपर छोड़ देथुन, बुझलखिन ना? आ बस अपन पति के सेवा में लग जाथुन। बाबू, तू यहाँ समझावा कनी। आ जब नमान के बीमारी पछाड़ि देलकै तब नमान की कऽ सकै? आँय, बीमारी तऽ केहन केहन के, केहन केहन जुआन के तऽ गिरा दे है। आँय, सखुआ गाछ में घून धरे देखली आन से सखुआ गाछ में घून धले। आँय, उएह भेलै बाबूजी, ठंडी में कते बढ़िया काम अब करै। तऽ कहै छै दोसरा बियाह हमरा करा दऽ। आ चल। हँ। केहन बात बाजै छै? एगो बिजू के पेड़ बेच दऽ के हमरा बियाह करा दऽ। हाँ, गुड्डा मन गुड्डी उबि गेल एकरा से हमरा। देखा के बेटी, विवाह गुड्डा गुड्डी के खेल नहीं छै जे एगो कर दोसर कर, एगो कर आ ओकरा छोड़ के दोसरा कऽ ले। ई बात नहीं बाजा तू, ई बात कखनो नहीं बाजा। अरे जकरा एक बार तू पति मान लेलहक हन, ओकरा जिंदगी भर साथ निभाहक बेटी, जिंदगी भर साथ निभाहक। अब की करिए हम? की की करिए? हम तो यह कहै छी कि सब कुछ भूल के अपन पति के सेवा में लग जाथुन। हाँ। जरूर ठीक होथिन। सेवा में लग जा। अरे दवाई बीरो नीक डॉक्टर से सलाह लऽ कऽ दवाई बीरो कराहक, नमान ठीक भऽ जेतऽ। जे पाइ कौड़ी लगतै हम दै लए तैयार छियऽ। बुझलखिन? बुझलह? ठीक दै है लए बाबू। तैयार छियऽ। तू खाली राजी हुआ ना। हाँ। कोन डॉक्टर ने तू लऽ जेबहक देखबै लए नमान के? और दीदी, एक बात और, किस्मत के लिखा ना कोई मेट नहीं सकैया। जे हिनका किस्मत में छै वएह होते, कोई नहीं मेट सकैया। उएह ने हिनकर दाइ। किस्मत में भी इएह छलखिन दुल्हा बन के लिखल तऽ एलखिन। अच्छा ठीक है दियादिन। अपन अहाँ अपन कहै छी तऽ कोनो नीक डॉक्टर से देखा के इलाज करबबै छी हम। हाँ हाँ, या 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 या। हाँ। या। बाबू। जे रुपैआ लगता खर्चा हम किछु देबै। पैसा तू चला दीहक। हम दै लए तैयार छियै दाइ, दै लए तैयार छियै। तू जहिया कहबा तहिया हॉस्पिटल में चल, हम चलबा। ठीक छै। नीक डॉक्टर से सलाह लऽ कऽ आ हुनका हम मेहमान के इलाज करवाइए देबै, इलाज करवा देबै। ठीक है, जाओ। हम तऽ आयल छली जोरन ला कनी नहि छनि। कहाँ से? हमर दिया दिन के भाई सब एलै ना, हुनके सब ला पड़ती ये, ताहि दुआरे अरे नहि छनि। खुशी रहे मन तब ने जे जोरन पड़बै, दही पड़बै आइ। बाबूजी दाइ। अपने समझ गेलखिन। एक मिनट, आब एने आबा, एने आबा। हम बात करू आब दुनू बाप बेटी, हम जाइ है, छियै। दाइ, जे किस्मत में छलो से भेलो। आब एहि सबके भूल जो, से बुढ़बा बड़ है, अनार है, ऊ है, एहि सबके बिसरि जा, बुझल ह? ठीक है बाबू। आब तू ई एला समझा हमरा बोल भरो देला तऽ हमरा कनी जे है आत्मा जुड़ायल। आब एकेटा मन ई में कनी समझा शांति कि भेटल। एकेटा इएह समझ कि ई हमर घर वाला नहि, ई भगवान हूँ, भगवान छथुन। हुनका पूजा खाली करैत रह, बुझल? सेवा में कोनो कमी नहि करहक नेमान के। है सेवा में बाबू। कोनो कमी नहि करहक। ठीक है, तू जा जा। जाइ आइए से हम सेवा में लग जाइ छियै कब। ओरिया के रहिह, अब चिंता नहि करिह कोनो चीज के। ठीक। जाइ छियै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै कोना हम अपना बेटीके भी घर बसेलियै हन। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, ई हर बापके फर्ज बनै छै कि अपना अपना बेटी लग जाउ आ हुनका घरके उजाड़ैके कोशिश नहि करियौ, बल्कि घर बसबैके कोशिश करियौ, जेनाकि हम बसबैके कोशिश केलहुँ हन। आब एहिमे हमर कोन दोष है आ हमरा बेटीके कोन दोष? ओकरा किस्मतके दोष छै, किस्मतके। आब किस्मतमे लिखल छलै बुढ़बा बर, तऽ कतऽसँ जुअनका मिल सकै है यौ? अहेँ सब कहियौ तऽ। देखियौ, कखनो कखनो किस्मतमे रहत अहाँके जे चीज, ओ चीज भागि कऽ भी चलि आबै छै, आ जे चीज नहि किस्मतमे रहत ओ आबि कऽ भी भागि जाइ है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब, कखनो नहि करब।